सरसफाइ आ सबतेर इजोत करऽवला पाबनि दियाबाती नजदीक आबि रहल संगे माटिके दिया सहितक सामग्री बनाबयवला कुम्हार समुदायके एखन फुर्सत नहि अछि। दिन राति काम कऽ कऽ ओ सब एखन दीपावलीमे मात्र नहि भऽ कऽ आबऽ लागल तराई मधेशके महान पाबनि छठि पाबनिमे समेत काम लागयवला माटिके दिया, घैला, ढकना, हाथी सहितक भाड़ा बर्तन सहितक सर सामान सब बनाबऽ व्यस्त छथि। दियाबाती आ छठि के बेर में सामग्री बनाबऽ आ बेचऽ एकदमे व्यस्त ओ सब एखन पेशा प्रति ओतेक संतुष्ट मुदा नहि छथि। दियाबाती आ छठि में काम आ बाजार बढ़ल रहितो एहि पेशा में लागि कऽ जीवन चलाबऽ के लेल एकदमे दिक्कत रहल। विगत दशकों दशक से ई काम करैत आयल जनकपुर धाम उप महानगरपालिका रहनिहार परीक्षण पंडित बतबै छथि। के टेलर माटी खसबै छियै, 1600 के कुंटल गोढ़ा दै छै, लार पोड़ा दै छै, 100 रुपैआ बोझा लार पोड़ा दै छै। सब कथू महगे होइए, सब बिल्कुल समान एकोटा चैन नहि है। एहिमे से लगानियो नहि पूर्ति होइ छै, या लगानियो नहि पूर्ति, जतेक मेहनत है अपन मेहनत 700 800 के लेबर खटै छै आ भरि दिनके रोज सब प्राणी हरान रहै छै, धिया पुता बाल बच्चा सब हरान रहै छै, तऽ ओते जोड़तै तऽ कथू नहि है। अपना सब करैत आयल काम एकदमे मेहनती रहलासँ आबके समुदायके नया पीढ़ी सब करऽ नहि मानि रहल आ आधुनिक बिजली बत्ती के कारण ई पेशा लोप होबऽ के अवस्था में रहल हुनका सबके कहब छनि। अपन बाबा पुरखा सब कयने ई पेशा बचाबऽ के लेल आ किछु काम नहि रहल अवस्था में ओहिना किछु करी कहि कऽ मात्र एहि काम में लागल हुनका सबके कहब छनि। अन्य व्यवसाय आ आमदनी के स्रोत यदि नहि रहैत अछि तऽ परिवार चलाबऽ एकदमे दिक्कत होयबाक हुनका सबके कहब छनि। एम्हर अपना सबके आवश्यक पड़यवला चिकनी माटि समेत आब पाबऽ एकदमे दिक्कत भऽ रहल दोसर व्यवसायी जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 12 रहनिहार भुटाइ पंडित के अछि। ओ एहि पेशासँ दियाबती आ छठिमे मुदा किछु राहत भऽ रहल संतोष व्यक्त करै छथि। अखन ठीक चलै छै व्यापार, बादमे मन्दा भऽ जाइ छै, इएह सब होइ छै कि कथी होतै। अखन व्यापार ठीक है, लॉसमे छलैए पहुनका लॉसमे छलैए, बुझली ने, पहुनका बहुत लॉस छलैए, अखन केहन जे जा रहल है ठीकेमे। कुम्हार समुदाय ई व्यवसाय परंपरा आ संस्कृति संग जोड़ल गेल रहल रहितो चिकनी माटि बचाबऽ कोनो सरकार पहल नहि केलासँ आब धरापमे पड़ऽके अवस्था आयल बतबै छथि। पाबनि तिहारके सीजन अयलाके बाद मात्रे ई काम कयल जा रहल आ मुश्किलसँ 25,000 रुपैआ कमाइ होयबाक अवस्था रहल हुनका सबके कहब अछि। पाबनि तिहारके सीजन अयलाके बाद मात्रे ई काम करऽके अवस्था रहल आ मुश्किलसँ 25-50 हजार रुपैआ कमाइ होयबाक अवस्था रहल हुनका सबके उपराग अछि। बाजारमे एहन सामग्री सब बेचऽवला कोनो समेत व्यवसायी सब व्यवसायमे फायदा नहि रहल उपराग सब व्यक्त करै छथि। दियामे खर्च लगतै कथी, माटि लेली तऽ एक टिपके 7,000 8,000 रुपैआ लागल, तकर बाद ओहि माटि खनली उड़ली तऽ कम जे भेल से बड़ी बढ़िआँ भेल, ओ खर्च कतेक लागल वएह 5-6 हजार रुपैआ टेलारी लागल। व्यापारीके देली 200 के सेकर, 150 के सेकर, तकर बाद बैंक 40 रुपैए 30 रुपैए सब रङ्गके रेट रहल। 50 रुपैए बलू ढकनो बाजारमे लेलियै 50 रुपैआ, नहि तऽ 30 रुपैए पैकारके देली। दियौरी बर्तन, माटीके बर्तन सब चीज बना दै छियै। दिवालीके टाइममे ठीके चली है, लगानी तऽ बहुत कम है, मतलब 10-15 हजार, आ ताहिके बाद जते मेहनत करी तते कमाइ। अभी बहुत बढ़िआँ होइ है, आन दिनमे कम से कमे कमे होइ छै, कि अभी बड़ बढ़िआँ होइ। अभी सब रङ्गके कभियो 150 भऽ जाइ, कहियो 200, कहियो 250, एनाहिते होइ है। व्यवसाय करऽ कठिन स्रोत साधन आवश्यक पड़ल रहितो उ सामान सब लोप होइत जा रहल आ बाजारमे सामान बेचऽ ओला पर ठेकेदार सब 500 धरि बट्टी लेबाक अवस्था रहलासँ समेत एहि व्यवसायमे आब फायदा नहि रहल हुनका सबके उपराग अछि। ठीक ठीके चली व्यापार, वैसे अखन पहले से बढ़िया अखन चली, ठीक ठीके चली, पहले से बढ़िया मत चले। अखन दीपावली के समय तऽ मतलब व्यापारी के है ना, ई सामान के कुछ बढ़िया चले नहीं। आ नहि रहै तऽ कमसम मतलब ओना नहि भेल, लॉस भऽ गेल, कमसम चलल। बहुत खर्चा पड़ै हइ सर, बुझलियै? मोटा मोटी माटि कीनऽ पड़ै हइ, जरना कीनऽ पड़ै हइ, लार पोरा कीनऽ पड़ै, सब चीज कीनऽ पड़ै हइ। मिला जुला बुझियौ नफा सब अथी करबै, सब प्राणमे सबके सब बाले बुझे सबके लटकऽ पड़ै हइ एहिमे, धिया पुता से लऽ कऽ बाल बच्चा सबके लटकऽ पड़ै हइ एहिमे। खर्च भऽ जाइ छै अपने सबके। जैसे आब अखनी एतेक हवा लगेबै तऽ केहुना जे 2000 रुपैआ खर्चा होतै तऽ 3000 होतै फायदा, 1000 बचतै, तेहन स्थिति भऽ जाइ छै। तब लोक चारि प्राणीके गुजर चलबऽमे दोसरमे नहि रहि गेली काम करऽ, अपनामे लागल रहली, से बात हइ खाली। आ बिजनेस हइ तऽ व्यापारी अपन इएह। तऽ पहिने कनि स्थिति ओहन नहि छलै तऽ नहिए चलै छलै, एखन तऽ बड़ी ठीकसँ चलै छै पबनी। तऽ आ लगन पातीमे ओहिना चलिते के तहिने हइ के, पहिनो ओहिना चलै छै, एखन तऽ तहिना चलै छै। व्यापारीके हमसब नहि देबऽ चाहैत रहै छी। आ व्यापारीके जे हइ से बेसी बेसी दूरके कुम्हार सब दऽ गेल, हमसब जे हइ से दै छी बाजारमे, हमसब बेचै छी। दोसर दिस आधुनिक विद्युत से चलऽवला बिजली बत्ती सबके कारण समेत सामान के माग दिन प्रतिदिन घटैत जा रहल कहैत व्यवसायी सब सरकार अपन पेशा बचाबऽ पहल कदमी लेबऽ पड़बाक धारणा रखै छथि। आधुनिकता कतबो अगाडि बढ़ल रहितो दियाबती आ छठि सनक हिन्दू धर्मावलम्बी सभक पाबनि सबमे घरेलू स्थानीय स्रोत साधन सँ बनल एहन मौलिक सामग्री सबसँ मात्रे पूजा पाठ पवित्र होयबाक हमरा अहाँ सबके धार्मिक मान्यता सेहो अछि। तैँ एहन पेशा सबके संरक्षण करब राज्यके दायित्व होबऽके चाही। अपन टेलीविजनक लेल कैमरामे सुमित साहके साथमे पूरन साह, जनकपुर धाम।